कोई दिन रही वीडियो बनैने बढ़िया व्यू नहीं गेली, हमर टिकटॉक अकाउंटे फ्रीज हो गेली। लेकिन आइ आइ बड़ा बढ़िया गीत छी चूज कैने, एहिमे तऽ पक्का वायरल भऽ जेबी हम। आ लोग सब कहती जनकपुर वाली भौजी, जनकपुर वाली भौजी। ये हाँ गीत स्टार्ट, 1 2 3। हाँ, मैंने एक बार नहीं बार बार देखा है, तेरे हाथों में मेरे प्यार की जो रेखा है, तेरी खुशबू जो मेरे सांस ए? मुरी मोचरा बजर मार बाहर न को ती केना स्टोरी सेकेंड में कटि जाए से नहीं जाए। हाँ, लेकिन कोनो बात ना, अहू से बढ़िया वीडियो बनबै। देखिए ओट कते बढ़िया के दिया के दिया, लेकिन बड़ा ही कम कैमरा के बड़ा कमाल है, केना सुंदर मुंह के बड़ा सुंदर बना दे। दामी लगे जनकपुर वाली, तू पक्का वायरल भ जेबी टिकटॉक पे। हाँ, एगो कोन गीत छलै? हाँ, एगो है सैया तोरा खेतवा में पनिया पटाइब राम। हाँ, लेकिन खाना कहने छली बनबै ला, आ कहीं जे टाइम पर खाना नहीं बना के देबै तो हमरा न बढ़िया से पानि पटा देती, मारते मारते पानि चढ़ा देती पक्का। हमरा वार्निंग दऽ के गेलै एहि बेर टिकटॉक नहीं। कोनो बात ना, अइते अइते तब न हम कईटा टिकटॉक बना लेबै, हमरा वायरल होई कि अब बहुते टिकटॉक से ढौआ अभी कहाँ से हो पता नहीं अभी कि नहीं अभी, लेकिन हम कोनो बात ना वायरल तो भऽ जेबै ना हम। हाँ, आब कोन वाला गीत चूज कऽ लै छियै? हाँ, आजकल ना भोजपुरी गीत ना बड़ वायरल होई कहा ना, ई हिंदी फिंदी के जमाना गेलै, आ भोजपुरी में शिल्पी वाला गीत तऽ कोन कोन गीत पर बड़ा वायरल होई उ वाला बनबै। हाँ, अरे बांधे जब पगड़ी मुरे ठारे, हमरा ससुर जी के बेटा रे, लागेला बदनवा पहलवनवा ए सखी, किया हो सखी। ई मुरी मचरा एतबे पैसा। ए एना सुन, भेलो भनसा? हाँ हाँ। ई कथी राखि देना छै एहिठिना? या गाना या फिल्म आ गीत लगेना छै, एहि से गुजर जेतै, हमरा पेट भरतै? माय हाँ? सुनू ने, बुढ़िया आलू उखाड़े छलियै, भोरे गेलियै, भूख से हमरा सुनू ने। एकदम पेट में एकदम से सट बना ये लेबै। बुढ़िया सुनू ने माय, ये हाँ, अहाँके लोक नाम के मात्र है रूप सुनर हमर साउस, लेकिन असली बात कहबै ना तो रूप सुनर के प्रचारे नहीं भेलैया। कथी छै प्रचार? अभी अहाँ के टोला पड़ोस में कहे रूप सुनर, आ यहाँ के पूरा दुनिया में कहत रूप सुनर। हर जगह जब यहाँ तो अहाँ के कहत सेल्फी। सेल्फी? हाँ, एना के सेल्फी, एना के सेल्फी। हाँ, आप कहे ना केना? केना? अहाँ के हम टिकटॉक के स्टार बनबै। टिकटॉक के स्टार? हाँ। हम बताउ ना। बन जेबा? हाँ, आ लोग तुरन्ते सब बन जेबा? 4 चक्का लके अहाँ के भेटल आय लोग एते हमरा ला? हाँ, अल्लाह बड्डे लाइक करत हमरा? हाँ। चल बेटा, हमहूँ बना लेबै। बनेबै? बना लेबै। सच्चे? हाँ, सच्चे। आउ आउ आउ, हैं गीत लगबै छी माये। एगो बड़ा गीत फेमस भेलै, लेकिन पुदीना अपना अंगना में होइबे न करे। रुकू रुकू। हाँ माये, की करै छ कनिया तू? बड़ा बढ़िया खिचबै, देखी ना। हाँ। ई धरू पहिने। हाँ। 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 आ ई पुदीना वाला गीत पकड़िए ना, बड़ वायरल हो जेबै। धिया पुता जे गाबैत रहै छ? हाँ, लेला पुदीना। हाँ। हाँ, स्टार्ट करू। केहन गेलै, केना केना करै छ? लू। हाँ। रुको माई। हाँ, अब अहाँ वायरल भऽ जेबै टिकटॉक पर। आते आउ आलू। हाँ। पुदीना वाला गीत में करियो। हाँ। लू, 1 2 3 स्टार्ट। ले लो कुदीना, ले लो कुदीना, हाय हाय, ले लो कुदीना, ले लो कुदीना, हाय हाय। ये हाँ। पुदीना नहीं, पुदीना। पुदीना। हाँ। लगे हाँ। दहा में लाके हा हाय करै छी, की करै छी? कथी ले डांस करै छी? की बात छी? टिकटॉक बनबै छै कनिया। कथी बनबै छै? टिकटॉक। नहीं नहीं। कहलकै हाँ, की हाँ, कहलियै ने। टिकटॉक बनेबै, वायरस भए जेबै यहाँ एके एके घंटा। हेगे, ई त लहरे में टिकटॉक आ फिकटॉक बना के हमरा कपार में त सटेले। लचकी डांस दे दे के लोग तोहू कहली जे हमर पुतोह बड़ा हीरोइन छै तऽ हमरा दिमाग में कतऽ साटि देली। काम धंधा तऽ 22.5 करै छै आ हरदम जे छै से ई टिकटॉक पर लगल रहै छै। ई अपना गाम के खेलायल लोग छै आ तोहू एकरा संगे केना के बूढ़ भए के तोहू ले लो कुदीना, ले लो कुदीना करै छी। कहलकै करै लए पुदीना ना। आ भनसा भेलै? पुदीना। खाना बनेलकै? किछो ना, हम भुखले आयल रहियै। खाना नहीं बना के ई पुदीना बनी गए। ना मारे अरे पुदीना खेले छियै ना। बनाई भैया। वायरस भए जेती। हमरा के तोरो पर हमरा टेंशन भए गेल यौ। हमरो बना लेलकै मुनका टिकट। एकरा कहाँ से काम में लगेबही, घर व्यवहार के लुरि सिखेबही? ई टिकटॉके बनेला से दिन गुजर जेतै। अखनी तक जे भूखले छियै। नहीं बनाबी। ओला रे कहिया आलू खेत से अखनी की खेबै? ए की खेबै हम? छोड़ दे, नहीं मारी। हम की खेबै? मरि जेतै, नहीं मारी न। आप नहीं बनाबी टिकटॉक। जब ई खाना बनेबी शुरू करबी। बनबै छियै। चलो शुरू कर। खाना बनबै। चल शुरू कर खाना बना। एगो बना लिख देबे। फेर मारते एकरा, फेर मारते। नहीं मारी, छोड़ दे। नहीं। ई टिकटॉक में रसा गेल छै। हम एले तऽ बनबै छलै, हमरा कहल गाँव बन। अहिना में सब घर परिवार अखनी बिगड़ गेलै यौ। ई मोबाइल के जे यूज केलकै या लोग नीक तरीका से यूज करते, ई काम धंधा छोड़ के ई टिकटॉक आ फिकटॉक बना के वही से पेट भरता। हम लगा बुढ़िया खाय ला भरि से मांगते लड़ाई उठे तऽ हमरा कहलकै टिकटॉक बना आ आधे घंटा में वायरस भए जेबै। ई जमन का तऽ जमन का गेलै, लेकिन तहूँ जे बूढ़ भए गेल तहूँ ओकरे संगे जे नाचऽ लगै छी तरीका क्या? कहलकै बनबै लए, अहाँके बना दै छी, वायरस भए जेबै। अहाँके दुआरे मुल्कक गाड़ी आयत, लोग आयत। लोग जे कह, उ जे कहि दौ तोरा धरती चलि जेतै आसमान में, आसमान चलि जेतै धरती पर तऽ पतिया जेबही। घर परिवार लोग रहते ने पतिया गेलियै। तऽ पतिया ले, उ जे जे कह जो से कर के जो, एहि राज काज का बाजार खसा दे, ले जे मन होइ से कर। ठीके कहै छै। आलू खेतमे उखाड़े लए ओहिना छै, 2 कोला पियाज कहिया रोपल जेतै? कोनी टिकटॉकमे हमरा भिड़ा देलकै। कनिया जल्दी करऽ ने, भनसा जेबै खेत।